नाइन्टीजमे एकटा फिल्म आयल रहै जकर क्लाइमैक्स देखि कऽ ताहि समयमे लोकसभ सुसाइड तक लागल रहै। जाहिमे की होइ छै तऽ ई फिल्म ओना बालचन्द्र जीके डायरेक्शनमे बनल रहै आ ई फिल्म हुनके फिल्मके रीमेक रहै, तेलुगु फिल्म मारो चरित्रके रीमेक रहै, जकर नाम अछि अखन एक दूजेके लिए। ताहि समयमे ओ बम्पर कमाइ कयने रहै, सभसँ कमायवला फिल्म सब बनल रहै। ओहिमे के जे लीड रोलमे जे रहै छै कमल हसन आ रति अग्निहोत्री, तऽ ओहि फिल्मसँ ओ सुपरस्टार तक बनि चुकल छलखिन हेँ। जेनाकि कमल हसन रहै छथिन वासुके किरदारमे आ रति अग्निहोत्री सपनाके किरदारमे, ओहिपर कहानी छै। ओ फिल्मके कहानी की छै तऽ वासु रहै छै तमिल भाषी आ जे रति अग्निहोत्री यानि कि सपनाके जे सपना जे रहै छै से रहै छै उत्तर भारतसँ। आब ओ दुनू कोइ पड़ोसी रहै छै आ जाहिमे की होइ छै, समयके सङ्ग सङ्गे ओकर दुनूमे प्रेम बढ़ै छै। बादमे जाकऽ ओ दुनू अपन प्रेमके इजहार करै छै, व्यक्त करै छै आ जाहिसँ कि जाहिके बाद ओकर ओकर दुनू गोटेके घरमे कोहराम मचै छै। आब कतबो समझेलाके बाद, कतबो किछु केलाके बाद देखबै तऽ जे हुनकर सबके परिवार जखन नहि मानै छै तऽ अन्तिममे जाकऽ ओसब सुसाइड कऽ लै छै। यानि कि क्लाइमैक्समे जाकऽ, क्लाइमैक्समे ओसब की करै छै, एकटा चट्टानसँ कुदिकऽ सुसाइड कऽ लै छै, अपना आपके मारि दै छै। से तऽ जाहिके बाद खबर ई फिल्मके ठीक रिलीज भेलाके बादे एहन एहन खबर सब आबऽ लागल रहै जेकि कपल सब रहै से सब अपना आपके सपना आ वासु जकाँ मानऽ लागल रहै आ सुसाइडके खबर सब आबऽ लागल रहै ओहिने ओहने कऽ कऽ।